संदीप विश्वविद्यालयमे छी आओर डॉक्टर सुनील झा हमरा सब सङ्गे छथि आओर एहिठाम खास कऽ जे अबैवला हिनकर किछु कार्यक्रम सब विश्वविद्यालयके छै, जाहिमे संदीपोत्सव जे सालाना कार्यक्रम छै, ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से पछिला 2-3 सालसँ जॉब फेयर ई सब लगा रहल छथि, जे प्लेसमेंटके लेल बड़का बड़का कंपनी सब अबै छै एहिठुनका बच्चा सब लाभान्वित होइत छथि। आओर खास कऽ एकटा आओर वार्षिक हिनका सभक जे कार्यक्रम छनि किसान मेला, ओहो बहुत व्यापक रूपेँ जे छै से एहिठाम देखल जाइत छै। लोकसभ अबै छथि, किसान सब अबै छथि आओर उन्नत फसल केना होइ ताहिपर जे छै से विभिन्न तरहक बातचीत सेहो होइ छै, प्रदर्शनी सेहो रहै छै। एहि तमाम विषय पर बातचीत करबाक लेल डॉक्टर सुनील झा छथि। बहुत बहुत स्वागत अइ मिथिला मिरर। धन्यवाद सर। जेना अहाँ कहबे केलिए जे जॉब फेयर, जॉब फेयरके जे शुरुआत भेलै, अहाँ ओकरो साक्षी छी जे पहिल जॉब फेयर दरभंगामे अहाँके ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयके प्राङ्गणमे भेल छल आओर तकर बाद लगातार 2 साल एतऽ भेल। ई साल हमर सबके 4म जॉब फेयर छै। एकर मकसद जेना जॉब फेयर रोजगार मेला भेलै आओर मेलाके मतलबे इएह भेलै जे केओ आबि सकै छै। आओर सबसँ नीक बात ई छै जे 10वीं पाससँ लऽ कऽ पी एच डी तकके लोकके लेल किछु ने किछु जॉब ऑफर भऽ रहल छै। अहाँ सबके माध्यमसँ सिर्फ हम चाहै छी जे ई खबर हरेक बच्चा तक पहुँचे जे इच्छुक रहै जॉबमे। पिछला सालके इंस्टेंस कहब जे 10,000 करीब वैकेंसी रहै आओर एकटा रिकॉर्ड हमसब क्रिएट केलहुँ जे in single day largest placement record of 650 स्टूडेंटके अहाँके ऑफर लेटर देल गेलै सेम डे। ओ 650 मे अहाँके मेजोरिटी ऑलमोस्ट कहि सकै छी अहाँ 70% बच्चा जे छलैए ओ बाहरके छलै आओर 30%, किएक तऽ यूनिवर्सिटीमे तऽ कंटिन्यूअस हमरा सबके जॉब ड्राइव चलते, प्लेसमेंट ड्राइव चलैत रहै छै, जाहिमे विभिन्न कम्पनीके हमसब आमंत्रित करै छियनि, ओ सब अबै छथि, बच्चाके सिलेक्शन होइत रहै छै। आओर ईयरली जॉब फेयरके मतलब इएह छै जे जाहि बच्चाके कोनो ऑफर नहि भेट रहल छै ओकरा कमसँ कम एकटा अपॉर्चुनिटी भेटै जे अपन टैलेंटके ओ पेश कऽ सकै। आओर ई रजिस्ट्रेशन पते अइ जे टोटल ऑनलाइन सिस्टम छै, हमरा सबके वेबसाइट पर जाकऽ फॉर्म भरि सकै छथि आओर 25 तारीखके एता 70सँ बेसी करीब करीब 100 कम्पनी एक्सपेक्टेड छै जे जे कम्पनीमे इंटरेस्टेड रहता ओतऽ जाकऽ इंटरव्यू देथुन आओर हुनकर ई हेतनि। तऽ पिछलो साल अहाँ कहि सकै छियै जे ई अररिया पॉलिटेक्निक भेल या अहाँके दरभंगा पॉलिटेक्निक, दरभंगा इंजीनियरिंग, एहिके बहुतो छात्रके प्लेसमेंट एतऽसँ भेलै। आओर हमसब कंटिन्यूअस ई जॉब फेयरके लेल कंटिन्यूअस सोशल मीडियाके थ्रू, मीडिया मल्टीमीडियाके थ्रू हमसब बच्चा सबके इन्फॉर्म करैके कोशिश करै छियै जे अहाँ आउ, इंटरव्यू दियौ, कमसँ कम एकटा ऑप्शन ई तऽ नहि हैत जे अपॉर्चुनिटी नहि भेटल। जेना पिछलासँ हमसब मजाकमे कहैत रहै छियै जे बिहारसँ बेरोजगारी खतम भऽ गेलै, कारण 10,000 वैकेंसी आओर 2,500 एप्लीकेशन, ओहि 2,500मे 650 सिलेक्शन खराब नहि भेलै, ऑलमोस्ट 1/4 सिलेक्शन भेलै। लेकिन दुखद विषय छै 2,500, मतलब पूरा बिहारमे एतबा बेरोजगार रहि गेल, की कारण छै? बढ़िआँ सवाल अपने केलहुँ हँ। एहिमे दूटा चीज छै। एकटा तऽ जनरली जॉब फेयरके लऽ कऽ लोकके मोनमे कने भ्रान्ति छै आ ओहिमे लोकके सीधे सीधे ई होइ छै जे हम ओहिठाम गेलहुँ आओर हमर नौकरी भेट गेल। अहाँके अर्हता की छै, पात्रता की छै, ओकरा अहाँ पूरा करै छियै, फुलफिल करै छियै, नहि करै छियै, नौकरी पेबाक स्थितिमे अहाँ छियै वा नहि छियै। कारण एहि दुआरे जे जखन कोनो कम्पनी औतै तहन तऽ ओ एहन टैलेंट देखतै जे जकरा मतलब मिनिमम जे छै से काँट छाँट कऽ कऽ मैक्सिमम आउटपुट निकलि कऽ अबै। तऽ लोकके कनेक अपनोमे आत्मसात करबाक जे छै से आवश्यकता छनि आओर कनेक जे छै से उदासीनता सेहो देखल जाइ छै जे एहिठाम गेलहुँ आओर हमरा नौकरी नहि भेल, तऽ एहन तरहक सेहो किछु बात छै। हमर सबके जे एनालिसिस अइ जे किया ई छै, बिहारमे मेजोरिटी स्टूडेंट देखबै जे हुनका सरकारिए नौकरी चाही। हमर सबके कहब अइ, हमसब कहै छियै काउंसिलिंगोमे जे ठीक छै सरकारी नौकरी अहाँके मकसद अइ जिन्दगीके, लागल रहू, लेकिन घरमे बैस कऽ सरकारी नौकरीके इन्तजार कते सही छै? मानि लिअ 4 साल अहाँ कोशिश केलहुँ नहि भेल तऽ ओहिसँ तऽ नीक छै ने जे अहाँके हाथमे अइ कोनो नौकरी भेटैए अहाँ शुरू करू, जखन सरकारी नौकरी भेट जायत रिजाइन कऽ दियौ। यदि अहाँके देखियौ अहाँ यदि रिजेक्ट करै छियै तऽ ओहिमे अहाँके वाहवाही, आओर अहाँके जॉबे नहि अइ, अहाँ झूठे कहै छी हम करबे नहि करब, ई गलत बात छै। तऽ बहुत बहुत सुन्दर बात कहलनि। बाबूजीके ई बहुत एकटा टेस्टेड ई वर्ड छलनि हेँ जे जकरा एहि चीजके अनुसरण करै छी हम अपना जीवनमे, जे कहै छलखिन हेँ जे कोनो चीज छोड़नाइ अहाँके हाथमे अइ, पकड़नाइ अहाँके हाथमे नहि अइ, ओ ककरो आओरके अधीनस्थ रहै छै। तऽ बहुत सुन्दर उएह बातके ई आगाँ कयलनि हेँ जे अहाँ बेरोजगार कहेनाइसँ बढ़िआँ अहाँ ई कहियौ जे कतहु कऽ रहल छी, जहिया नया अपॉर्चुनिटी भेटल तहिया ओकरा स्वतः जे छै से छोड़ि दियौ। आओर हर आदमी अपन जीवनमे किछु नया करबाक कोशिश करैत छै। अच्छा, तऽ ई दुनू तीनू जे अहाँ सभक कार्यक्रम छै, ई कार्यक्रमके तिथि कने हम चाहब जे लोक सबके बताबियनि। जेना अहाँके जॉब फेयर जे अइ अहाँके 25 फरवरीके अइ, 26 फरवरीके किसान मेला रहत आओर 27 फरवरीके सन्दीपोत्सव जे वार्षिक उत्सव छै बच्चा सबके, अहाँ हरेक साल भागी रहिते छी आओर फेर इन्वाइट करब जे 25, 26, 27 तीनू दिन रहियै, समय दियै। आओर एकटा चीज बहुत सुन्दर क्वेश्चन प्रेस कॉन्फ्रेंसमे वी सी सर कहने छलखिन हेँ जे एकटा क्वेश्चन अहाँ सब नहि पुछलियै जे नौकरी करतै ओकरा लेल तऽ ठीक छै, लेकिन जकरा नहि नौकरी करबाक छै, जे ओ अहाँके अपन कोनो बिजनेस स्टार्ट करत, स्टार्टअप करऽ चाहै छै, ओकरा लेल की? तऽ एहि साल वी सी ए सर कहै छलखिन हेँ जे एहि साल let's inspire बिहारवला जे छै टीम, ओहिसँ हमरा सबके टाइ अप भेल हँ, जाहिके अन्तर्गत कोशिश छै एकटा स्टॉल हुनको सबके रहतनि जे इन्क्यूबेशन सेन्टरके के कोन हिसाबसँ कतऽसँ की हेल्प हेतै नहि हेतै, ओहो एकटा काउण्टर एहिबेर जॉब फेयरमे हमसब दऽ रहल छियै, जे मानि ली जे स्वरोजगार करता। किएक तऽ एतऽ मैक्सिमम जे फोन जाइ छै बच्चा सबके तऽ बहुत कहत सर हम कर लेंगे, हम अपना खुद का करेंगे। ठीक छै, एकटा यदि हुनका सही गाइडेंस भेटलनि, दिशा निर्देश भेटलनि तऽ भऽ सकैए बच्चा, आओर ई तऽ बढ़िआँ welcome sign छै। जते अहाँके आइ अहाँके गुजरात चाहे महाराष्ट्रके एग्जाम्पल दै छै डेवलपमे किया छै, किया तऽ ओतऽ सेल स्वरोजगार बड्ड बेसी छै, एम्प्लॉयमेन्ट जेनरेशन भऽ रहल छै। कारण छै ने अपना एतऽ जे मानसिकता बच्चाके शुरुएसँ की दै छियै जे पढ़ि कऽ की बनबऽ, तऽ आई ए एस बनब, I P S बनब, अपन क्षमता अनुसार सब अपन अपन डिसाइड करै छै। हम बिजनेसमैन बनब ई एखन तक परम्परा नहि आयल हँ। हँ, कोशिश छै, जेना हमरे सबके चेयरमैन डॉक्टर संदीप झा एतऽ एतेटा एम्पायर ठाढ़ केलथि हेँ एजुकेशनल, जे एजुकेशन एट डोर स्टेप देलखिन हेँ, जाहिसँ कि इलाकामे बड्ड फायदा भऽ रहल छै। अहाँ सोच, चूँकि अहाँ ग्रामीण छी, अहाँके पता है सोशल इम्पैक्ट। सिजौलमे एकटा लेबर छलैए, हुनकर बेटी आइसँ 6-7 साल पहिले बेटी इलेक्ट्रिकल डिप्लोमा केलकै एतऽसँ आओर इलेक्ट्रिकल डिपार्टमेन्टमे नौकरी भऽ गेलै, आ गवर्नमेन्ट जॉबमे छै। आओर एतऽ देखबै अहाँ भोरके टक कए दिन टकराइ छलथि, एखन शायद चेंज भऽ गेलै, नहि देखै छियै सोफर ड्रिवेन कार। तऽ विदिन 7 इयर्स जे बेरो जे रोजगार मतलब डेली वेज लेबर छलै ओकर बेटी आइ ऑफिसर बनि गेलै। तहिना अहाँ एहि चौकपर, खेरा चौकपर एकटा स्त्री करैवला छै, 2टा बेटा छलै, दुनूके इंजीनियरिंग एतहिसँ करेलकै, बेटा सब बढ़िआँ कमा रहल छै, काज ओ स्त्रीके काज बन्द करा देलकै, एकदम पाइके कोनो कमी नहि छै। तऽ ई तऽ एग्जाम्पल एहन यदि अहाँ तकबै, ई जे सोशल इम्पैक्ट, ई जे अहाँ सोचि सकै छलियै ई सब अपना बच्चाके बाहर पठेबतै? बहुत लोक पूछै छै एतऽ किया सन्दीप यूनिवर्सिटी, की फायदा भेलै? तऽ कमसँ कम ई जे सोशल इम्पैक्ट देख रहल छै, आओर बहुत जे कमिटी सब अबै छै, कमिटीके चेयरमैन सबके लास्टो ईयर जे नाक भेल रहै, बड़ सुन्दर कमिटीके चेयरमैनके कमेंट रहनि जो एकटा चीज तऽ श्योर छै जे प्रॉफिटके उद्देश्यसँ ई यूनिवर्सिटी एतऽ नहि खुलल गेलैए, एकर सोशल इम्पैक्ट, आओर सोशल इम्पैक्ट तऽ रिपल अहूँ तक पहुँचैते हैत, चेंज तऽ भऽ रहल छै। वास्तविकता इएह छै जे चेंज तऽ भऽ रहल छै, आओर कारण एहि दुआरे जे अपना ओहिठाम जे छै ने से एकटा बड़ पैघ कहावत छै जे खरबूजाके देख कऽ खरबूजा रङ्ग बदलै छै, या फेर कोनो नीक चीजके देख कऽ नीक चीज जे छै से वातावरणमे पसरै छै, वा जँ कोनो सड़ल चीज जँ कोनो नीक चीजके सङ्गे सटा दियौ तऽ ओकरो सड़ा दै छै। तऽ ई दुनू परस्पर होइवला चीज छै। जँ माहौल बढ़िआँ रहलै तऽ अपना ओहिठाम आओर एकटा कहावत छै जे किछु खेने बल किछु देखने बल वला बात छै। तऽ ताहि दुआरे जे संस्थान छै ओ निश्चित रूपसँ गाँवमे जे चीज चलि रहल छै, हमरा लगैए बहुत रास कठिनाइ एहिठाम होइत हेतै। आओर इएह अगर कोनो शहरमे हिनके चलि रहल छनि, नासिकमे एहिसँ नमहर प्लेस ओ कैम्पस छै, तऽ ओ आओर कोनो दोसर शहरमे कऽ सकै छलथि, लेकिन जमीनपर कऽ कऽ अपना गाँवमे अपना जगहपर अपना धियापुताके सङ्गे एहि तरहक जे कोनो प्रयास छै ओकर प्रशंसा हेबाक चाही, ओकर समर्थन हेबाक चाही। आओर कोनो काज होइ छै ओहिमे तऽ थोड़ेक ऊपर नीचाँ होइत रहै छै। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अहूँके। तऽ अपने सब डॉक्टर सुनील झाके सुनि रहल छलियनि हेँ। त्रिदिवसीय जे कार्यक्रम 25, 26 आओर 27 फरवरीके एहिठाम होइवला छै, खास कऽ ई बहुत गोटे जे छै से एहिमे अलग अलग लोकसब अलग अलग समयमे ओहि चीजके ओहिसँ लाभान्वित भऽ सकै छै। जे नौकरी पेशासँ जुड़ैवला लोक विद्यार्थी सब छथि, हुनका लेल जॉब फेयर रहतनि। आ चूँकि ईसब कृषि प्रधान हमरा सब जगहमे रहि रहल छी, तऽ किसानी करैवला जे लोक छथि से उन्नत तकनीक केना सिखता, तिनका लेल, आओर जे कॉलेजमे जकरा फेस्ट कहै छियै सालाना, ताहि बच्चा सभक लेल ओ मनोरञ्जनके संदीपोत्सव ओ 27 तारीखके छै। अहूँ सब आबी आओर एहि कार्यक्रमके सफल बनाबी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।